आइ चलू कनि घुमै लेल, बनराही बटोही बुलै लेल। चलू आइ चलू कनि घुमै लेल, किछु मौन हृदयसँ पूछै लेल, बहैत नदी संग रुकै लेल, भरि मोन सेहन्ता पूरै लेल। चलू आइ चलू कनि घुमै लेल। वाह, हम लिख लेलहुँ। फेर एकटा सुन्दर सन कविता हम लिख लेलहुँ। हाँ, हम बुझि गेलहुँ, अहाँ फेर एकटा सुन्दर सन कविता लिख लेलहुँ। से तऽ हम लिखिए लेलहुँ, मुदा अहाँ किया एना बिख भेलहुँ? अहाँके हमर कवितासँ कोन समस्या अछि? की अहाँ नहि जनै छी जे इएह हमर तपस्या अछि? हम सब बुझै छी की अछि अहाँके कविता। झूठे के गप अछि, नहि कोनो वास्तविकता। हँ। सगरो संसार गप मात्र छै। अहाँ की करबै? एहि गप ज्ञान के पाछा कतेक शास्त्रार्थ भेल छै, सबके की अहाँ झूठे कहबै? कतेको पुरस्कार भेटल अछि हमरा यह कविता के देल। कविराज शिरोमणि कहबै छी यह कविता के लेल। हम कविता करैत छी तऽ घरक चूल्हि जड़ैत अछि, अहाँके आँखिमे काजर आ हाथमे चूड़ी जुड़ैत अछि। धन उपार्जन के यह टा मार्ग हमर कविता ज्ञान, यह हमर वास्तविकता, यह हमर प्रमाण। अपन प्रशंसा अपने करब ओ पुरुख विद्वान नहि। लऽ चलू आइ हमरा घूमै लेल, नहि तऽ अहाँके ज्ञान नहि। हँ। छोड़ू, कतऽ जायब? घुमबाक कोन प्रयोजन? बम्बई सन शहरमे घुमनाइ बड्ड महग आ धनक निरर्थक शोषण। छोड़ू एहि व्यर्थ मनोरथके, एहि विषयके कात करू। आइ रविवारके छुट्टी अछि, किछु दोसर बात करू। सबटा बात एकै रंग, की पहिलुक की दोसर अछि। अहाँके तर्क आ ज्ञानके आगाँ हमर कोन मोजर अछि। ने शौक सेहन्ता पूरा भेल आ ने हम किछु जनलहुँ। 10 बरख बीत गेल, हम बम्बई नहि घुमलहुँ। अरे घुमि लेब कहियो, बम्बई कतौ भागल छै? सौंसे समुद्रे समुद्र पसरल छै, बम्बईमे आर की राखल छै? अहाँ तऽ सबतरि घूमल छी, अहाँके हम की कहब। कनी हमरो किछु किछु देखा दिअ। चलू हमहूँ समुद्रे देखब। हे समुद्र, हे हे समुद्र, अहाँक रूप अछि विकट रुद्र, अहाँक लहरि आवेग सन हिलकोरि मारि रहल अछि मन। दिअ ज्ञान अपन, अभिमान अपन, हम मांगि रहल छी बेकल शूद्र। हे समुद्र, हे हे समुद्र। अहाँके ज्ञानके खगता कोन? अहाँ समुद्रसँ बेसी ज्ञानी छी। समुद्र अहाँ लए नाली पोखरि, अहाँ परम अभिमानी छी। समुद्र अहाँके परितर करए, एहन समुद्र कहाँ विद्वान हेतै। लोक परलोक ब्रह्माण्ड सकलमे अहाँ सन ककरा गुमान हेतै। अहाँके शब्द हम नहि बुझलहुँ, ई कोन छंद तरंग? अहाँ हमर प्रशंसा कयल वा हमरा पर व्यंग? समुद्र राज के महिमा में हमर शब्द रचित सुर सरिता छी। हम जे कहलहुँ हे हे समुद्र, ओ सुंदर नव कविता छी। वएह तऽ हम कहि रहल छी जे अहाँ नहि बुझि रहल छी। हमर बात स्पष्ट अछि तैयो अहाँ पूछि रहल छी। घरपरसँ इएह समुद्र अहाँके निरस निरर्थक लागैत छल। आब एहिठाम आबि अहाँ समुद्र पर कविता सोचि रहल छी? कवि हृदय, कवि धर्म के कहू कोना तोड़ि दी? कवि चेतना, कवि कर्म के की अहिना छोड़ि दी? कल्पना हम करैत रहै छी सब रंग मोन अवस्था में, तैयो हम अहाँ संगे छी हर संभव नीक व्यवस्था। हम कविता केनाइ छोड़ि दी से पूर्णतः असंभव अछि। तऽ हमरा अहाँ संगे घुमनाइ हमरो सँ नहि संभव अछि। वाह, ई तऽ बड्ड नीक बात अछि। अहाँ एसगरे बुलू, भेंट करू प्रकृतिसँ, कने दुनिया संगे खुलू। हे प्रगतिशील महिला समाज, जगमे स्वतंत्र भऽ करू राज। हँ, किएक नहि। अहाँके तऽ छुट्टी चाही हमरासँ, तकरा बाद अहाँ नवराग प्रसंग करब जकरा तकरासँ। नवराग प्रसंगके चिन्ता छोड़ि अहाँ भ्रमण करू, अहाँ भ्रमण करू। समुद्र राज के लहरि गीत के श्रवण करू, अहाँ श्रवण करू। प्रेम हृदय के संगम छै, एकर ने कोनो काल्हि आ ने आइ छै। हुअ के होइ छै तऽ कहुना कखनो अनेरो भऽ जाइ छै। हेलो माणिक बाबू, नमस्कार। और कहू, की हाल समाचार? बाल बच्चा कनिया सब निके हेता? माय बाबू छथि ने चंगा? कतऽ छी आइ काल्हि, बम्बई आ कि दरभंगा? ओ वाह, बड्ड नीक बात, प्रमोशन भेट गेल अहाँके, आब मारू गोबर में लात। शुरू भइए गेल बाबूजी के पेंशन। आब अहाँके कथी के चिंता आ कथी के टेंशन। आब फ्री भऽ कऽ खूब करू मैथिली लेल काज, आंदोलन करू, धरना दियौ, मैथिली बाजू आ लिअ मिथिला राज। अरे नहीं नहीं मानिक बाबू, ई सब तऽ अहिना होइत रहऽ के चाही। नहीं बम्बई तक गाम पर आंदोलन चलैत रहऽ के चाही मिथिला आ मैथिली के नाम पर। और कहू, आइ अहाँ कोना कष्ट केलहुँ? एतेक दिनका बाद फोन पर कोना प्रश्न भेलहुँ? की अहाँके कविता लिखेबाक अछि? तऽ से बात पहिने ने बजितहुँ। एतेक बात नहि बाजि हम सोझे कवितेक बात पर बात करितहुँ। अच्छा चलू, कहू अहाँके की लिखेबाक अछि? छायावाद कि अलंकार? वीर रस लिख दी वा रची रस श्रृंगार? एखने टटका नवका लिखलहुँ हन, हे समुद्र, हे हे समुद्र। की की कहलहुँ? अहाँके नारी रहस्य पर रचना चाही? औजी महाराज, तऽ ई बात अहाँके पहिने ने बजना चाही। जे रहस्य आइ धरि त्रिलोक में क्यों नहीं बुझल, से रहस्य पर हमरासँ नहि हैत कविता लिखल। ओहो माणिक बाबू, सुनू हमर बात। सवाल छै जे माने नहि बुझलियै? माने आब कोना बुझाउ? ई विषय बहुत गंभीर छै, समुद्रोसँ बेसी गहींर छै। नहि नहि, हम लिखब, लिख देब, मुदा की अहाँ हमरा हमर मोन मुताबिक मुद्रा देब? हमरा बुझल है अहाँ नहि दऽ सकब। हमरो क्षमा करू, हमहूँ नहि कऽ सकब। यदि संभव हुए तऽ दोसर कोनो विकल्प ताकि लिअ, मुदा कवि भास्कर केओ और नहि, ई बात मोनमे राखि लिअ। देखू मानिक बाबू, अहाँ हमर कलम के ललकारि रहल छी। एना करुण रसमे अनुरोध कऽ किएक जूता मारि रहल छी? चलू, हम मानि लेल, ई पाँचम वेद हम लिखब। नारी रहस्य के रचना कऽ आब हम ही जुग जीतब। की भेल, एना चुप किया छी? किछु बाजि नहि रहल छी। चुप चुप तऽ अहीं छी, हम तऽ बाजिए रहल छी, मुदा अहीं सुनि नहि रहल छी। हम सबटा सुनि रहल छी, हम सबटा बुझि रहल छी। अहाँ एना नहि तमसाउ। कते काल ठाढ़ रहब? आउ बैस जाउ। भऽ गेल फुर्सत फोनसँ? फेर करू रचना मोनसँ, हे समुद्र, हे हे समुद्र। नहि, आब समुद्र रचना नहि, आब रहस्य रचना हैत, नारी रहस्य। समुद्रक थाह तऽ तैयो भेट जायत, नारी रहस्य अथाह अछि, एकरा के तय कऽ लेत? हम ई भार उठेलहुँ अछि, एहि रहस्यके रचना लिखब हम। बनि द्रोण शिष्य अर्जुन अभिमन्यु, ई व्यूह रचना सीखब हम। एहि काजमे अहूँ किछु योग करू, अहाँ अपन सहयोग करू। हम नहि करब कोनो सहयोग। बन्द करू लिखनाइ, घर चलू, अबेर भेल, भेल बहुत घुमनाइ। फेर अहाँ संगे कहियो नहि हम आयब घूमऽ लेल। फेर हमरा नहि कहियो कहब कविता सुनऽ लेल। जखन अहाँ सुनबे नहि करब हमर कोनो कविता, कथी लए हम किछु लिखब? की समुद्र, की सरिता। बिन किछु लिखने, बिन किछु रचने व्यर्थ अछि हमर ज्ञान। यह समुद्रमे कूदि कऽ एखन तेज रहल छी प्राण। हे, बेसी भभटपन नहि करू, नीचाँ आबि जाउ। हम बैसल छी चाह दोकान पर, अहूँ पाछासँ आउ। हूँ, आब कहू की कहबाक अछि? की सहयोग चाही? हमरा की करबाक अछि? देखू, नारी रहस्य पर हमरा एकटा कविता लिखबाक अछि। एहि विषयमे अहाँसँ किछु किछु बात पूछबाक अछि। हम किनको ई वचन देल जे हम ई कविता नारी रहस्य लिखब अवश्य, रचब अवश्य। अहाँ जिनका ई वचन देल से की हमरासँ पूछि कऽ? अहाँके ई काज उठेबाक चाही किछु सोचि कऽ, किछु बुझि कऽ। एकटा किए, अहाँ 100 कविता लिखू, मुदा एहि विषय विशेष पर हमरासँ किछु नहि पूछू। एना जे अहाँ कहबै तऽ कहू कोना हम किछु लिखबै? हमर शब्दके अहीं प्रेरणा, से अहाँ की बुझबै? ई कलम युद्ध हम लड़ब, हम स्वीकार केलहुँ। अहीं भरोसे हे सुन्दरी, हम हुंकार केलहुँ। दूर जाउ, एतेक रास प्रशंसा अनुराग किएक लेल? हमरा प्रति एते व्यग्रता तऽ कहियो नहि भेल। आइ अपन मतलब अछि तऽ अनुनय विनती करै छी। काज भऽ जायत तऽ के पूछत हमरा, हम जीबै छी कि मरै छी? एह, एना नहि बाजू। अहाँ अनंत छी, अहाँ अखंड छी जीवन पर्यंत। अहाँ बिनु की बरखा अछि कि शरद शीत बसंत? हे, आब बड्ड भेल, सोझ गप करू। एना अनेरो व्यर्थ निरर्थक शब्द युद्ध नहि लड़ू। कहू, नारी रहस्यमे हमर कोन आवश्यकता? हमर विचार आ दृष्टिके किएक एते प्राथमिकता? अहाँके किछु नहि करबाक अछि, बस अपन अतीत कालके मोन पारि किछु रहस्य जनबाक अछि। कोन रहस्य, कोन अतीत? जे अहाँ केने हैब अपन कोनो प्रेमी संग व्यतीत। नहि बुझलहुँ, स्पष्ट करू, कनि आओर बुझेबाक कष्ट करू। माने जे वएह माने अहाँके विवाहसँ पहिने कोनो प्रेमी छल कि नहि, कोनो युवक अहाँके अपन हृदय देने छल कि नहि? नहि, हमरा कहियो प्रेमी लेल आत्मा नहि रटल छल। मोन हमर ई प्रेम क्षुधामे कहियो नहि भटकल छल। नहि, हम नहि मानब, ई बात असंभव अछि। अहाँ सन सुन्दर रमणी पर केओ मोहित नहि भेल हुए, ई कोना संभव अछि? देखू, अहाँ निधोख आ स्वतंत्र भऽ अपन रहस्य बताउ। भय आ संकोच नारीके प्रवृत्ति छै, मानलहुँ, मुदा अहाँ नहि कनिको लजाउ आ नहि कनिको डराउ। हम आधुनिक कवि भास्कर नव सोचवला व्यक्ति छी। हम नहि रंजा तंज करब, यह तऽ हमर शक्ति छी। परंपरावादी आ रूढ़िवादी पुरुष पति परमेश्वर, हम छी एहि सोचसँ ऊपर। अहूँ युग व्यवस्था अनुसार बदलि जाउ, आउ कनि बाहर निकलि जाउ, अन्हार मोनमे स्वतंत्रता के दीप बारि लिअ, हमरा सन जीवंत भऽ जाउ, अपन जीवन तारि लिअ। कने फेरसँ कनि गौरसँ सोचि विचारि लिअ, बादमे नहि कहब जे हम नहि कहलहुँ। अपन मोन सम्हारि लिअ। हम इम्हर रहस्य बताबी, अहाँ उम्हर नोर बहाबी, से हमरा नीक नहि लागत। अहाँके हृदयके चोट लगाबी। नोर नारीके जीवन छै, पुरुषक आँखिमे नोर कहाँ? हमरा ब्रह्मके ज्ञान अछि, हमर कोन ठेकान अछि, राति कहाँ आ भोर कहाँ? अहाँ रहस्य कहू उन्मुक्त भऽ, हमरा रोख नहि लागत। हमर करेजा पाथर अछि, हमरा चोट नहि लागत। अच्छा ठीक छै, मुदा हम जे अपन रहस्य कहि देब कि तखनो अहाँ हमरा अहिना मानब? एतेक प्रेम देब? अहूसँ बेसी मानब। सूर्य अचानक इजोरसँ बेसी, सहस्त्र नदी सातो समुद्र के लहर हिलकोरसँ बेसी। आधुनिक पति पत्नी में मित्रता के भाव रहैत छै, तखने जीवन नित्य नवीन सुंदर सुगम बनै छै। हम जे जे केने छी से अहाँसँ कहि दी, अहाँ जे सब केने होइ से हमरा कहि दी। हम कहब सबटा, मुदा पहिने अहीं सुनाउ। हे आधुनिक कविराज, किछु अपन रहस्य बताउ। बेस तऽ सुनू, एकटा बात हम अवश्य कहब। पुरुषक हृदय स्वाभाविक छै अनन्य अनेक सब प्रेम करब। अहाँ मुदा जे कहली, हम तऽ एतबे जानै छी, ई सम्पूर्ण संसारके हम अपन सासुर मानै छी। जतऽ मधुर युवती जनसंग, मधुर मधुर रस रंग, नव रास नव नव प्रसंग, यह जीवन के असल रंग। मुदा अहाँ अपन मातृवंदना कविता में नारी मात्र के माता के संज्ञा देल। ओ तऽ मात्र कहबा लिखबाक लेल, ओ बुझबाक विषय छै मात्र अनका लेल। वृद्धा में मातृ, बालिका में पुत्री और युवती में पत्नी भाव, यह सत्य थिक सकल जगत में, अहाँ कतबो शोध कराउ। अनकर स्त्री के देख किएक नहि होइत अछि बहिनक बोध? वाह रे अहाँके सकल जगत, वाह रे अहाँके शोध। संसार में सभक सार बनी से ताहि लेल जन्म हम नहि लेल। बरु अहीं सबसे बहिन पा जोड़ू, सबके सैर बुझ हम लेल। चाहे सब पुरुष के अहाँ अपन भाय बुझि लिअ आ सभक स्त्री के सरहोज मानि कऽ हमरा चलऽ दिअ। आ यदि सब पुरुष अहिना विचार करत तहन हमरो सबके सरहोज बनि कऽ रहऽ पड़त। एहन विचित्र अवस्था में किछु बेसिए भऽ जायत, सब पुरुष हमर नंदोसिए भऽ जायत। अहाँ बेस चतुर छी, ई की कहि देलहुँ? घुमा फिरा कऽ अहाँ हमरे गारि पढ़ि देलहुँ। चलू, ई सब भेल हास परिहास, आब किछु काजक गप भऽ जाय। दीप्त करू अपन गुप्त प्रेम, सबटा कहि दिअ आइ। कहू, की पुछबाक अछि? हमरा तऽ वएह भेद बुझबाक अछि। कोन भेद? देखू, हम कऽ रहल छी कतेक अनंत अनुनय, उझील दिअ सबटा समक्ष, की दुविधा की संशय। अहाँ कतेक सँ प्रेम केलहुँ बा अहाँक कैकटा प्रेमी, अहाँक दीप सदृश नयनमे जड़ैत छल कैकटा टेमी। यह वृतांत सुनाउ अहाँ, यह प्रश्न मात्र के उत्तर बनि जाउ अहाँ। नहि छल कोनो प्रेमी हमर। आब केओ भेल हैत हमर रूप पर मोहित तऽ ओहिमे दोख ककर? दोख इएह जे अहाँमे एतेक गुण किएक भेल, आ यदि गुण भेल तऽ याचक के दान किएक नहि देल? यदि पहिनहे सब दान करऽ लगितहुँ तऽ अहाँ लए की रहैत संचित? अहाँ की पबितहुँ? माने अहाँ कहियो प्रेममे नहि पड़लहुँ? नहि। देखू अहाँ, देखू अहाँके एखन धरि हमरा पर विश्वास भरोस नहि भेल। अहाँ झूठ बाजि रहल छी, कहू किएक लेल? ओ निम्न कोटि कायर पुरुख जे अपन स्त्री के गुप्त चरित्र जानि करय क्रोध ईर्ष्या कलंक मानि। हे नारी, हे वीर पुरुख पत्नी, हम सदिखन एक समान छी, बा कथनी बा करनी। अहाँ बाजू निर्भय भव निसंकोच, या अछि कवि भास्कर के निर्णय और आधुनिक सोच। अहाँ के की बुझबाक अछि से सोझ कहि दिअ, साफ साफ बात पूछू और जवाब लिअ। बेस, तऽ सोझे पूछै छी, कहियो किनकोसँ अहाँके प्रेम भेल अछि कि नहि? अहाँके शरीरके पर पुरुषक स्पर्श भेल अछि कि नहि? नहि, स्मरण तऽ नहि भऽ रहल अछि जे एहन किछु भेल हुए कहियो। हम नहि मानब एना अनेरो, अहाँ कतबो कहि लेब तैयो। मोन पारि कऽ देख लिअ, अवश्य भेल हैत प्रेम प्रसंगमे ई कहियो ने कहियो। एकटा मोन पड़ि रहल अछि। वाह, आब निकलि रहल अछि असल बात। यह साहस चाही, अब करू लाज के काज। हमरा से किछु नहि छुपल रहे, सबटा कहने जाओ, समस्त गुप्त रहस्य के समक्ष केने जाओ। एहन सौंदर्य में बिख भरल हाय रे नागिनी, एहन रहस्य से नहीं बुझल हाय रे पापिनी। ओ हमरा बड्ड मानैत छल, प्राणोसँ बढ़ि कऽ। नव नव खिस्सा सुनबैत छल, प्रेमसँ पढ़ि पढ़ि कऽ। ओ अहाँके प्रेम करै छल कि हमरोसँ बेसी? ओ बहुरूपिया लम्पट हैत, धूर्त सियारसँ बेसी। बुझा गेल, अहाँके एतबेमे लेसि देलक, आब हम आगाँ नहि कहब। नहि नहि, अहाँ कहू, हम सुनैत रहब। यह सब तऽ हमरा चाहैत छल। हे प्राण, अहाँ कहने जाउ, सबटा कहि दिअ, किछु रहि नहि जाय, अहाँ बजने जाउ। द्वार अहाँके ठाढ़ी याचक किया हमरा घुरा रहल छी? रहस्य अहाँके जानि बुझू हम जीवन जुड़ा रहल छी। नहि, अहाँ जबरदस्ती मुस्कुरा रहल छी, प्रसन्न होइके मात्र अहाँ विध पुरा रहल छी। फेर वएह बात, हम शोभ नहि करब एको रत्ती। अहाँ आगाँ बढ़ू हे रूपमती, कहैत जाउ कहैत जाउ, बन निर्झर निधोग धार सन बहैत जाउ बहैत जाउ। कहू आगाँ की भेल? ओ अहाँके प्रेम में कोना जियल वा मरली? ओ नित्य नवीन उपहार आनैत छल, मात्र हमरा लेल। कहियो एना, कहियो कंघी, कहियो साबुन, इत्र आ तेल। ओ सब तंत्र रचैत छल अहाँके फंसबै लेल। कियो हमरा सन के पुरुख नहि भेटल अहाँके बुझबै लेल? ओ अहाँके बड्ड क्रोध आबैत अछि, एना रहि रहि कऽ किएक एते रोख लागैत अछि? रहऽ दियौ, आब हम चुप्पे रहब। छोड़ू ई नारी रहस्य, अहूँ कतेक सहब। प्राण प्रिय, अहाँके हमरे सप्पत अछि, अहाँ कहू, हमरा कनिको नहि दिक्कत अछि। आगाँ बताउ, ओ और अहाँसँ कोना बढ़ेलक मेल? ओकर देलहा तेल अहाँ फेर किएक नहि देल? ओ अनिते नहि छल, अपन हाथसँ लगाओ दैत छल, कोना फेर दितियै कहू तऽ? ओ छल प्रेम असल। ओ अहाँके कष्टमे देख झूठो कनैत हैत, अवश्य अहाँ ले ओ मधुर मिठाइयो अनैत हैत। वाह, अहाँ कोना बुझि गेलियै? अहाँ बड़ अनुभवी छी। आइ बुझा रहल अछि हमरा जे अहाँ असल कवि छी। ओ आनैत छल आ मुँहके खुआओ दैत छल। मधुर मिठाई के बाद अहाँके चुम्मो लैत छल, या ने कहब आगाँ और कहब की? जहन अहाँ बुझिए लेल तऽ हम कहू की? नहि नहि, एना चुप नहि रहू। आदर्श पत्नी छी अहाँ, नारी विशेष। अहाँ में साहस कुटि भरल अछि दिव्य अनंत अशेष। आगाँ बताउ हे सुंदरी, अहाँके जगत करत प्रणाम। ओ चुंबन लैत छल अहाँके कोन कोन ठाम? ओना तऽ कतेको ठाम, मुदा बेसी गाल पर आ ठोर पर। हाय रे जीवन, हम डूबि किएक नहि मरैत छी यह समुद्र हिलकोर तर। ओ एतेक स्नेही छल तऽ अहूँ ओकरा किछु दैते हेबै, ओकर प्रेम के मान प्रति अहूँ प्रेमदान किछु करिते हेबै। ओतेक बात आब मोन कहाँ, कोन दिवस कोन साल में। हाँ, एक बेर दाँत काटि लेने रहियै हम ओकरा गाल में। बहुत दिन तक चेन्ह बनल रहलै। ओ की आजीवन छपल रहलै? हे, अहाँके बेसी दुख हुए तऽ हम आगू नहि कही, बेसी नीक जे हम चुप्पे मोन नहि रही। नहि, इएह सब तऽ हम सुनऽ चाहै छलहुँ जे जीवन के असल तत्व छै। सम्पूर्ण जगत मिथ्या, यह सत्य छै। हमहूँ अपन रहस्य बतायब। अनेको रंग छै, पथार लागि जायत हमर प्रेम कथा के। अनंत प्रसंग छै, मुदा साधारण स्त्री पुरुष मध्य एहन संचार कहाँ? सबटा रहस्य खोलि दिए एहन विचार कहाँ? अहाँ सन स्त्री साहसी हेतै लाख में एक। सबटा भय आ संशय के अहाँ कतऽ कऽ देलियै फेक? शोभा अहाँ धन्य छी, स्पष्ट हृदय अनन्य छी। एकटा और बात हम मनमे सोचि रहल छी, कने संकोच भऽ रहल अछि तैयो पूछि रहल छी। ओ अहाँके की कहियो अंकमे भरने छल? जतऽ अहाँके माला झूलि रहल अछि की ओतौ स्पर्श केने छल? हे, हम आब अहाँसँ किछु नहि छुपायब। ओ प्रेम सत्य शुद्ध करैत छल, हम नित्य देखैत छलियै। ओ हमर देह हाथ धऽ दुलार करैत छल, हमहूँ कहियो रोकैत नहि छलियै। बस रहऽ दियौ, बहुत कयल हम गौर, बुझि गेल हम सब रहस्य। एकटा अंतिम प्रश्न और, अहाँ कहियो ओकर अंकमे शयन तऽ नहि केने हेबै? हुइस कोना बाजू, ओकरा कोरामे अनेको बेर सुतल हेबै। आब हम नहि जियब, हमरा उठा लिअ एहि मायाविन पापिन समीपसँ, हमरा हटा लिअ। हम नहि जनलहुँ, हम नहि बुझलहुँ, एहि मायाविन नारी के हम पहिने किएक नहि चिन्हलहुँ। शोभा सुनू, आब अहाँ सुन लिअ, यह समुद्र में कूदि कऽ हम अपन प्राणांत करब। अहाँ संग मायावी जीवन काल रात्रि के निशांत करब। एकटा अंतिम प्रश्न और अछि, ओकरो पता दियौ। की नाम छल ओहि पाखंडी के? बस एतबे बता दियौ। मदन मोहन। ओ तें ने मदन आ मोहन दुनू ओकर नाम छल। ओ किएक नहि करैत ई कपट माया आ छल? अब किछु नहि रहि गेल बुझबाक लेल। ई रहस्य के वेग में हमर कवित्व हीन बनि गेल। नारी रहस्य काव्य पर हम व्यर्थ कैल ई प्रयत्न। हे महामाया, स्पष्ट करू एकटा और अंतिम प्रश्न। ओ जखन करैत छल अहाँ संग एना प्रणय, किएक नहि होइत छल हमें लज्जा के उदय? ओहि समय ई लज्जा के उदय भेनाइ असंभव छल। हम 5 बरखक छलहुँ, तहन कोना ई संभव छल? ओ मदन मोहन हमर घर के खवास छल। ओ 80 बरखक बूढ़ छल, मुदा प्रेमक अनंत आकाश छल। इहा की कहलहुँ? जी, अहाँ सही सुनलहुँ। हम दिन राति ओकरे में सन्हियाइत रहैत छलियै, ओकरे पाँजर कोरा में रितियाइत रहैत छलियै। वएह खुआबैत छल, वएह खेलाबैत छल, हम खेलाइत रहैत छलियै। हम रुसै छलहुँ, ओ मनबैत छल। हम कानै छलहुँ तऽ चुप करबैत छल। ओ हमर सब मनोदशाके खूब नीकसँ जानैत छल। हम हँसै छलहुँ तऽ हँसितो छल। हम कानै छलहुँ तऽ झूठोके, मुदा ओहो कानैत छल। आब हमर व्यथा कथा पर के संग बैसि कऽ कानत? आब हमरा ओकरा जकाँ और के मानत? शोभा, तखन अहाँ एतेक फूसि किएक बजलहुँ? सबटा सत्य कहलहुँ हम। देखाउ जे कोन बात फूसि थिक। अहाँ दृष्टिमे ई पाप भेलै, मुदा भेलै नीक, बड्ड नीक। आब अहाँ रुकल किएक? आगाँ बढ़ू ई पापिन संगके छोड़ि। कहू तऽ हमही मरि जाइ, सम्बन्ध लिअ आइ तोड़ि। धुर, अहाँ हमरा और नहि बनाउ। खूब छकेलहुँ हमरा एतेक, किएक लेल बताउ? अहाँके प्रेमक परीक्षा जे करबाक छल, ताहि लेल एतेक विन्यास रचल गेल। अहाँके नारी रहस्य भेटल वा नहि, हमरा पुरुष चरित्रक रहस्य भेट गेल।